आकर छै। देखो तऽ कते बड़का बड़का कारिये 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 झलकि रहल है। केना के खायल जेतै? एकर भात बना के जे दियौ सबके खइयौ तऽ जा लेतै मुँह में कि दाँत टूट के हाथ में चलि एतै, दाँत टूट के हाथ में चलि एतै। आ गहूम में जे सूरा लगल रहै है, गे my गे my, पूरा तऽ रहै है सूरा खा गेल गहूम के। तऽ हम सब की खइयै? आटा पिसा कऽ की खइयै? बहु पोता डिलरवा सब जे रहै है, नीक नीक सामान जे मिलै है सरकारी से घर में घुसा लै है आ खराब खराब सरलाहा पकलाहा सब पब्लिक सबके दऽ दै है, दऽ दै है जनता सबके कि बुद्धू है। की कहतै ओकरा, की कहतै? आ जनतो सब तेहने, जेहा देला सेहा उठा के लऽ कऽ चलि आयल। फ्री में जेहा मिलल सेहा हाथ, जेहा साथ सेहा हाथ लऽ कऽ चलि आयल, घर में घुसा लेल। चौरापटी वाली, अरे बाप रे बाप, भौजी हे। की भेल यै? की करै छी? देखै ने छियै, चाउर फटकै छियै यै। कोटा में कतऽ से मलछोन चाउर उठा के ये कोटा में का चाउर छै, देखै ने छी? याह याह यहाँ कर छै, देखियौ ने, याह याह यहाँ कर। अरे की करबै? गहूम जे देने है से गहूम तऽ सबटा सूरा खा गेल है, सबटा है खा गेल सूरा। आइ काल्हि के डीलर सब एहने होइते है, एहने होइ है। चाउर में नीक देखियौ नीक ने। सामान के घर में पैक कऽ लेत आ खराब हा सबके बाँटि दही, बाँटि देलक जनता सबके। आ देखियौ ने, हे चाउर में आधा के मूसा के नेरी, हाँ, आधा है आँख, बुझियौ ए तऽ। नीचा वाला दऽ देलक हमरा बुझाइ, नीचे वाला ये। नीचा वाला देखियौ ने केहन केहन ओ देखियौ तऽ। छिटायल नहि रहै है से दाइ वाला के है। दाइ, ई एते जे मूसा हगने है, मूसे के हगला खेते लोक। भौजी। की? एगो बात कहू? की ये बौआ, बाजू न। आइ तऽ बहुत बड़ी सुंदर दिन लागि रहल छी। अहाँ बड़ी दिन के बाद एले, की बात, कतऽ गायब रहै छी यै? अरे नहि आबैत रहै छी। कैले? युग जमाना खराब है, नहि बुझै छियै? ककरो अङ्गना गेलहुँ, कोइ कुछ कहि देलक, ताहिके कारण हमसब नहि टपलहुँ ककरो अङ्गना। बात तऽ अहाँ सही आ कहै छी। इएह रस्ते जा रहल छलहुँ अपना दलाने पर, तऽ कहलियै कनि एक बेर भौजियोके कनि भेंट कऽ लिए। अच्छा, बात तऽ सही कहै छी। अहाँके के नहि कुछो के नहि केना कुछो कहत? आँय, छी एक नंबर के खेला करा जे छी से कहत अरे नहि कोइ। बहिनी, कहू अहाँ ने। तऽ एक नंबर के खेलाड़ छी। आँय, अहाँ कोन नीक छी? अहाँ से कमे छी, अहाँ से कमे छी। भरि गांव के छोरी मौगी के हम परेशान के रहै छी। आइए तब तऽ कोइ कुछो केना कहि ने मौगी सबके परेशान करिए, जतेक मौगी भरि गाँव के मौगी सब हमरा भौजिए लगतै। भौजिए लगत तऽ सबके परेशाने करते घुरबै। आँय, अपना बियाह तियाह करब से नहि होइया धुर तऽ भाइ। दूसरे के मौगी जे कहिया तक परेशान करब? तें ने कहैत रहै छी अहाँके की? कतौ जोगाड़ लगाउ अहाँ अपनो नहिरा में देखियौ। आँय, आ अपना से तऽ देखै नहि छी अहाँ। अपना नैहरा में बात चलू नहि रही, कोई नहीं पसंद केला अहाँके, सब छाँटि दैया। अरे ओए भाइ। बुटवा से के बियाह करतो? अइया हम भुटबा भऽ गेलियै? नहि बा, अहाँ कहनै भुटबा तो छी कहाँ? तऽ अहाँके सैं से नीके छियै। हमर स्या सँ तऽ आओर की? खेलकरा कहीं के नहि। तऽ देखै छियै हमर स्या के कते नीक मिलल छियै से। आँय, आ हुनका पर लेकिन बड़ खुश छी हम। ए, हमरो पर हमर कनिया खुश रहतै ये, जनैते आ भैया अहाँके खुश राखे तेनाहिते हमहूँ खुश राखबै। तऽ कहिया आयत कोनो कनिया तरह के? के दिक्कत नहि देबै। आयत कहिया के? भौजी। आँय, की यै? की सब बनलै आइ खाइ लए? दालि भात, आलू बड़ी के भुजिया बनौने छलियै, आम के चटनी पीसने छलियै। अरे बाप रे। हँ, तीखा आइयो जे भरि होइ राति के करै छी खटनी आ दिन के खाइ छी आमक चटनी। खेलकरा कहीं के, तें दुआरे तऽ कहै छी अहाँ एक नंबर के खेलकरा छी, खेलकरा बक। आहो तऽ अरे तोरी में रे चुनाला, ई की देख रहल हो? ई की देखै छ रे? जा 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 ये बुआ। जा देखै छ अंगना में नहीं कोई है, सुरते घुसे तू घर में रे हैं? ए, ढोरबा ढोरबा देख। ये ढोरबा बुआ। अरे कनि एमरे तक जाइ छलियै अपना दलान पर, तऽ कहलियै कनि भौजी से भेंट घाट कऽ लियै। अरे कोनो ए तोहर भौजी हो जे भेंट करबिही? हैं, ई हमर भौजी भेलै, हमर भौजी। अरे तोरे भौजी भेलै तऽ ए, हम चुप की रहो, करियै? चुप रहो। भैया हमरा कहलकै कि बौआ घरे पर रही है आ भौजी के नीक जकाँ निगरानी करियन। आँय, आ ई जखने अंगना में देखे आदमी नहीं कोई है कि सुरते ही घुस जाइए। है की रे, की रे, की है? अरे भौजी है, कनि गप सरा का कहिए ले तऽ कोन बड़का बात भऽ गेलै रे? रे भौजी तोहर हो कि भौजी हमर भेलै? अरे आँय? तोरे हो। तू दोसर अंगना के आदमी छा का? आँय, तू केना भौजी बना लेली रे? बुढ़बा खा के अथी रे भौजाई। अरे उ बात नहीं है रे ढोरबा, उ बात नहीं। अरे गांव के भौजी है तो भौजी है ने भेले रे। तोहर भौजी नहीं भेल, ई हमर भौजी भेलै। हे भगवान, हमर भैया के बहू। ये कैला लड़ै छै दुनू? कै कथी भऽ गेलै? कनि हंसी मजाक कर लेलकै तऽ कथी भऽ भौजी गेलै? अहाँ चुप रहू, भैया हमरा पूरा जिम्मेवारी देने है। हे भगवान। बुझली कि नहि बुझली? कपड़ फोड़ा फोड़ी। बहारी कर हम आइए घर में मर्दबा रहते नहीं अब सुरता घुस जेतै आइ अगर खेला वेला में बहुत अच्छा तरह से जानै छियै का ये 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 ओहन ओहन नहि समझ हमरा बुझला कि नहि कथी अरे रे? की बुझै छियै हमरा बियाह नहि होय तऽ की दोसर मौगी नंगाम जाइ छी रे आँय दोसरे मौगी नंगाम ये जाइ छी नहीं नहीं वएह मारू बात दुनू। तऽ हौ बा बियाह को नहि दै हौ आ तू छुछुआयल फिरै छ बौआयल फिरै छ ई कतऽ मौगी छौरी भेटै ओ बा चल चल निकल देखिए हाथ नहीं उठा हमरा पर हाथ नहीं उठा बेसी नहीं अथी कैल ये कर। बुआ ये नहीं खिसिया चल जा हाथ नहि उठबै कथी के बोले आरती तो देखबो हम आरती हाय भौजी यहाँ नहि जानै छै सी नंबर के छाँटल है गाँव के ये तो हमरा ए, कहाँ कुछ अपने है सतवार्ता है साला ई के बेर धरल है एहन अथी में रहरिया में तऽ बाड़ी में देख भाई ए, बहुत महंगा पड़ जेतो हमरा जे धक्का मार के ए झिमकी दोसरा के डरै हन बुझली कि ना बुझली हम अपने हीरो छी का चल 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 बुझक बुझक ये ढोरबा बौआ कैला झगड़ा कऽ लेली बुझियो तऽ भौजी की ये बौआ रे हम नहीं चाहे छी कि कोनो दोसर आदमी अंगना में आके अहाँ से मजाक करे आँय अच्छा तऽ हम अहाँके देवर छेबे करे दोसर तेसरा किया एते अंगना में तो सौंसे भौजी तऽ घरे में छी हम कहाँ कतौ गेल छी कनी आबि कऽ हँसे बाजि लेलकै तऽ की भऽ गेलै यार बुझियौ। की भऽ गेलै रे यहाँ हमरा भैया के संपत्ति छियै हमरा भाई के प्रॉपर्टी छियै आँय रजिस्टर हमरा भाई के आ सिग्नेचर दोसरा आदमी कर दिए तोरी बहिनी सार हमरा मूड़ी पकड़ के ठेल के बाहर कऽ देलक आँय अपने देखक सुटुर पुटुर कऽ कऽ आ ओतऽ देखक सेठ के केना बतियाई रुक बेटा रुक ई बात तोरा जाइ छौ बड़का भाई के कहै लए आ तकर बाद तोरा हम देखबै छियौ जेनाहिते हमरा मूड़ी पकड़ के ठेल के बाहर करली तेनाहिते तोरा हम मूड़ी पकड़ के ठेल के बाहर करबा दै छियौ रुक अखन ते हम देखा दै छियौ भौजी की अइ ये खाना पीना की बनेलियै हन दालि भात आलू बोरी के भुजिया हाँ। आमक चटनी बाप रे अरे हाय रे आम के चटनी हम खेबौ तोरा कखनी हाय रे आम के चटनी अच्छा ठीक है बस भऽ गेलै अरे नून दियौ तेल दियौ और दियौ धनिया के बुकनी अरे नून दियौ तेल दियौ आ और दियौ धनिया के बुकनी अच्छा। अरे हाय गे आम के चटनी हम खेबौ तोरा कखनी हाय रे आम के चटनी बड़ पियरगर लगै भौजी मोगिया अखन तक नहि आयल हन भरि दिन हम बैठे भूसा कोसैत कोसैत हमरा गैर फाटल यऽ पानिओ लऽ कऽ अयती ते सेहो नहि आयल हन काम चोर यऽ से बैठे एको बेर बुझैया की खाली बैसल बैसल हम खाइत रहू मोगिया जबै तब हम ओकरा पता चलेबै हम मोगियाके हम आ तो हम गर्मीसँ बैठ अपने तबाह छी रौदमे बाप रो बाप एते गर्मी लागै छै से नहि के सा ढोरबा की बुझैया की बुझैया अपना आपके बड़का हीरो हीरो बुझे है और जनैते तू हमरा मूड़ी पकड़ के अंगना से बाहर ठेल देली तनैते तोरा हम बता दै छियौ जा रहल छियौ तोरा भाई के कहबो झूनालाल भैया छ ओ झूनालाल भैया ए महाराज नहीं तन अतः घर पर जुलुम पर जुलुम भऽ रहल है। कथी जुलुम आ तू भेलै रे? गुस्सा कैस रहल छह? कथी जुलुम भऽ गेलै से बाजै छी ए हकमै छी से तू या तऽ भंगा में भूसा कथ आ ओतऽ घर पर भूसा भंगा में का खाली कर रहला तोरा कुछो पता है हमरा तऽ नहि यऽ पता दूर एनाहिते भरि जिंदगी भूसे सब में ले जाबा आ गाये माले जाल में रहबा आ कोनो बात तोरा पता नहीं है तो हम बुझै छियै बता ने की बात छै अच्छा तऽ तोरा हम बता दिया की बात है नहीं हाँ, तऽ बुझल छौ तऽ बतेबही ने धुर जा धुर जा केहन छा हो हाँ, केहन छा की बहू भेलै? के ने छै अपना सुखे की भाय के सुखे हो हाँ, हम तऽ अपना सुखे केने छी तऽ तब अब इएह कहक तू अपना सुखे बियाह केलहक हाँ तू अपना सुखे बहू के रखने छहक हाँ, खेबा खर्चा तू जोड़ के दै छहक हाँ, खेबा खर्चा तऽ बहू तोहर किया तोरा भाय साथे हाँ हमर भाय एहन नहि छै ए महाराज नहीं तहन नहीं है हम अपना आँख से देख के लिया अपना आँख से लट्टा पट्टी तोरा बहू के साथे कर रहल है नहीं नहीं एहन हमर भाय नहीं छै झूठे बात तू किछो कहि देबही सब मान लेबौ तो बढ़िया है बढ़िया है जुग जमाना खराब भ गेल है बुझलक नहीं एक तो तोहर भाय कुमार बारहा आय हो हाँ। अगर जब ओहन बात नहीं रहते तो बियाह केने रहता कि नहीं तोहर भाय आँय? केने रहता कि नहीं आइ कतेक उम्र बीत रहल है ओकर आँय? से तऽ उमर बीतते छै ओकरा से छोट छोट के देखे छै बियाह शादी कऽ के धब धब दू चारि गो धिया पुता जन्मा लेलकै से तऽ जन्माबै छै आइ ओकर बियाह शादी तू तू जे कऽ देने रहिता हाँ। तऽ ओकरा धिया पुता नहि रहिते हो आँय? तू ओकरा बच्चा बुझै छह तू अपना भाय के करू पहिले, एकरा सीधा करू, एकरा सीधा करू। अरे भागल भागल भागल। भागला कत, भागला कत, दगला रे दगला, दगला। दगला। केना झूठ बजलियै? उ सही बाजल, हमरा नहि के सही बाजल। चुप की। तोरा तऽ हम उएह दिना कहलियै, कहने छलियै कि नहि आँय? कथी? जेनाहिते हमरा मूड़ी पकड़ के ठेल के बाहर कर छै, तऽ नहि तऽ तोरा घर से बेघर कऽ देबो। हे, हमरे नाम छै चुना लाल। बुझि गेलियौ, बुझि गेलियौ। ओहे दुआरे तू मान जाए भाई के जाए, ओ दू में एगो में दूगो लगा कहि देली रे आय। हमरा जाय दे। कतऽ जाय दे, कतऽ जाय दे, कतऽ जाय? ओहि दिना निकालि की देलियै ठोठी पकड़ि कऽ, उएह बदला लिए खातिर घर वाला के जा कहि आयल हन, बुझलियै? माय गे माय, ये एकरा जब अपना जरे नहीं हो सब बाल देलिए हम, ते दुआरे झगड़ा लगा देला। इहा काम करे हा के, इहा काम सब। आब की होयो, आब पता चलौ ना केहन छै चुना लाल के मूड़ी पकड़ के अंगना से बाहर करना, आब पता चलौ न रे। ओ आय। तऽ तू बदला हमरा ले ले हन? तऽ तोरा की आय? जाइ छौ साला, नहि खेबो नहि खाइ देबो सर, खिचड़ी कऽ देबो, कऽ देलियै ने खिचड़ी। रे तोरा जे ने बुझलक हन से बुझि गेलियौ, हम बुझि की गेलियौ। कहैया? की कहैया? भौजी। की कहैया? रे ओकरा जे मजाक नहि कहि देलियै तखनी खिना, उएह दुआरे बदला लेलकनि उ बदला। गई मैं, गई मैं, सुनलियै, सुनलियै की कहै है वो? एकरा हम अपना जरा हंसी मजाक नहीं करे देलियै, नहीं अपना ला बैठा उठे देलकै ई बौआ, ताहि दुआरे बदला ल रहल है कि तोरा घर से ना मार भैया दो, मार जे दो। देखला तू आँख से देखला कि नहीं? आब तऽ हम गलत ककर बात, बात गलत मानी? आ तोरो पर आजाम लगबै ए, केनो है त ई आँय? अपन है या उ पराया है, उ भ सके कखनो अपन। तू आयल छलही? अरे हम तऽ जाइ छलियै तऽ हम कहलियै कनि तोरा खोजि लिअ, लेकिन तू अंगना मे नहि छलक, भौजी अब छलै। वेहा ला जे बौआ भगा देलकै सेहा बात एकरा बिख भऽ गेलै, हमरा तू किया भगा देले? अरे नहीं, नहीं, दोसर से बात छूट जाए भैया, लेकिन अपन भाई नहीं छूटे है। छूटे है। मैं आपके चरणों के सौगंध खा रही हूँ, मैं ऐसा ऐसा वैसा नहीं हूँ। ई सोचलकै ए, भाई अपने भाई भैयारी एना करैत रहे से तोरा पता है ये कि नहि? देखियौ, ई सोचलकै भाई भाई में फूट डाल दै छै, दुनू भाई अलग अलग भऽ जेतै, तब तऽ एक सम्मिलित लेखे परिवार तू नहि हमरे में ओझरा दलही रो, दुनू तीनू में। ई दगल पानी के किसी का मार के निकाल आई। मार छोड़ दे, चल चल चल, यहाँ दगल पानी, यहाँ दगल पानी, यहाँ दगल पानी, जा हे दगल पानी कर दो। चल। दगल पानी करे है दोगला कहीं के नहीं तो। बाप रे बाप, देखलिए भौजी? आय। केहन केहन लोक होइ छै दोगला। अपना दुनू आदमी के बीच में कोनो गलत रिश्ता है आ से देखियो। सहिए के तू कहली। सही नहीं कहलिए, गलत बात हम कहै छियै हो। कखनो कोई कुछ कहै है तो ओकरा बात पर उड़ा नहीं लागू, उड़ा नहीं लागू। पहले पूछू कि हाँ की बात है, नहीं बात है, की सच बात है, तकर बाद कोई कदम उठाओ कि बिना देखले सुनले बस नाच लगली केकरो बात पर। आब हमरा दोसर कोई विश्वास कखनो भऽ नहीं गेल। देखऽ चाहे कि भाई भाई में खुश रहो, एक जगह सब परिवार रहो, कखनो नहीं चाहैत रहे। हमरा भैया बात किया दुन कहि देलक, हमरा ई बात ठीक नहीं लागैया। देखियौ बात दिल पर नहि, बड़ भाई छथुन ने, की भऽ गेलै? बड़ भाई बाप दाखिल होइ छै। नहि नहि कान, नहि कान, नहि कान, नहि कान, समझा देली हिनका ई नहि। भैया हमरा बुरा आदमी सोच लेलक। नहि सोचते बुरा एहन आदमी। किरदान के हम लोग छी। नहि छी अहाँ एहन किरदान के, नहि छी। हिनका तऽ हम कहै छी, हिनका तऽ हम बतेबै ना कि दोसर के बात में उड़ऽ लगै छथिन। चलू अहाँ, चलू अहाँके हम की करै छी। देखलिए सब्सक्राइबर बाबू, देखलिए हमर भाई के गलत फहमी जे केना भऽ गेलै से। आय दोसर के बाते जे बेचारा जे है उड़ि गेलै, एहन बात होइके चाही यौ? दोसर कोई आदमी कोनो बात कहि दिया, ओहि बात के माइंड में नहीं लगाबी। बात हकीकत है कि झूठ है, बात के जाकर सर्च करी, ओहि बात के तो तक जाय, तकर बाद जे कोनो करो लोक इल्जाम लगाबै।